जो ने रे घी आन गा रे। आ तू लए के कथी एला पापड़? बहुत कोई आदमी छ तो, लेकिन भैया भरि काम में तू हमरा खटबैत खटबैत मारि देलक। ए, काम करै छी तऽ हम भए गेलियै कुंवर आ तू बैठल छी, तू भए गेली एकदम बड़ी काम संघर्ष करे वाला। तू तऽ पापड़ के पूछ पूछ दै छ, तोरा थारी में दियो कि नहि दियो। हाँ तऽ की करियै, तोरा थापड़ पूछ पूछ के दियौ तब तू घी। तोरा तऽ घी नहि छै, आनि कऽ दालि पापड़ दै में कते टाइम लागै छै? ए, जेना लगै छै तू रह मालिक, हम पापड़ परसे वाला नौकर। तऽ घी दए देने छै दालिमे, मिस्त्री कहलकै दालिमे घी हरा गेलै, भए गेलै, बिनो कहि दह, बिनो भए गेलै। एहिना के समाज के चलेबी रे? इएह छियै समाज के पंच कष्ट। भगवान छियै, एकरा जते प्रेम से खुएबही तते दादी का पाइट हेतै। आ दाइले में के घीए में के दालि हरत में दाइले में के घी रहने बकलेल। हा, तू सब दिन का अबारे के अबारे रहि जेबही रे। बकलेल छै अपना कहै छै हमरा, आँय? बकलेल अपना अच्छा नहि रे करै छै, लोक अच्छा तू बैठ बारे बैठ, अगरबत्ती नहि आबै छै, बैठ रे, तोर धूप देबो, बैठ। भगवान से अगरबत्ती देबह, बेजत कर ला तू, जते तोरा करे के छै बेजत, तोरा काल्हि देखबह हम। हाँ, काल्हि खिना तू सीढ़ियो ला दरखास्त दिए, हमरा पकड़ के लाई दे, तू ताली पीटिया गेट पर। सीढ़ियो तोरा किया लए जेतै? सीढ़ियो के लायको रहबह तू तऽ लए जेतै, लए जेतै एकटा चौकीदार तोरा। देखै छ, देखै छ, कहलकै कोइन हे के बारह रुपया तऽ आँखि ठेगुन माथा दुखे, टोपी देखै छ। अरे मनुख बन, अगाड़ी माथा तऽ चेनबार के दही, अगाड़ी चेनबार दही। एकरा कह दे ने कोई लफुआ छै रे भाई। आ तोरा कहतौ कोई बारीक छियै, लोक कहतै कि जा रहल छै नेता में लड़े लए हरवा किसान में। धोती गंजी गमछी आ भेष पिन्हने छै, मिथिला के पहचान छै। तोरा जुगाँ लंदन के निगेटिव नहि करने छै। इएह स्टाइल छियै, दुनिया में जियके लागी इएह करे पड़ै छै। या ना तऽ बनि नहि बगल या ना। तू एना कर, तू कनाडा चल जो, तोरा धर्म संस्कृति तोरा निर्वाह कैल नहीं हेतौ, जो। पैसा लाबऽ ने पैसा, मुँहे से कनाडा जाइ छै। नहीं सकलियो तोरा से, जो हम बैठा देखबे के तो पता न हटा न ओए तोरी। एहिमे भातो नहि देल हँ, नहि भात देल, खाली पापड़े दै छै पहिले रे भात दै बगन छै। में अरे भात आन के जो आन के, कहलकै मायरा अथी भोज अपने सामान से जे तू तऽ सात बेटा जोका लगै छी, जो जल्दी आन के। हम नहि आनबै कुछो, हम 4-5 तोजी खिएलियै, आब खिबस करी। हाँ, कते नीक आदमी हमर बुआ, जा आनू, जा जा, कते बुधियार छी तू, जो जा जा। कते कराबैके चाहे करा ले, काल्हि देखा दै ए हम तोरा। ए ए, ए रामलाल, एहिना भोज खेबी तू? चठेल के चटनी लावली। भाईजी अहाँ दुनू नहि लड़ाई करबी एठा, भोज खेबे लावले। देखै छी ने भाईजी, भोज भगवान के बेइज्जत कर रहल छी। मैं बेइज्जत नहीं है। तुरंत घी चटनी ला के ओ, सब हमर दुआ भाई अपना में बात करे छे, तोरा खाय ले कमी भेलै एते हल्ला 2 घंटा करै से छौ। बैठबे तऽ। तू लगेबी पैसा, मुंह लगेबी, मुंह लगेबी तू पैसा, मुंह लगेबी, जा जा। कोन छियै ऊ हल्ला करै छै? हे पंच भगवान, अपने सबसँ प्रार्थना छै, अपने सब भोजन कयल जाओ। ई छोट भाई छै, दुलारू छै, ताहि दुआरे से घटी कुघटी माफ कयल जाए। जाति के मंजन साहब छै, हिनका ऑर्डर के अपने सब पालन नहि करै छियै, लोक के रिस नहि उठत। सरकार जात के मंजन छै, एकरा बात का सिरोधार करै छै, जे भेलै से गलती भेलै, भोजन कयल जाओ सरकार, भोजन कयल जाओ। लोटा।